अरे बेटा किया जनमेलहुँ अपन माथा धुनै छी। अरे बेटा किया जनमेलहुँ अपन माथा धुनै छी। हो अपना बेटा खातिर गामे गामे दुलहिन खोजै छी। हो अपना बेटा खातिर गामे गामे दुलहिन खोजै छी। दुल्हा लेबा। अरे बेटी किया जनमेलहुँ हम माथा धुनै छी। अरे बेटी किया जनमेलहुँ हम माथा धुनै छी। अपन बेटी खातिर दुल्हा गामे गाम खोजै छी। अपन बेटी खातिर दुल्हा गामे गाम खोजै छी। दुल्हा लेबा हो। आबि गेल, आबि गेल अहाँके गांव में, अहाँके शहर में नन्हा सा प्यारा सा छोटा सा दुल्हा। फूक लेता है दोनों टाइम ये चूल्हा, दूह लेता है माल महिष के दूध। लड़का है मेरा पूरा सूद। दुल्हा लेबा है, ये दुल्हा लेब ये। बाबा। हाँ। बाबा। ये है की है? कहलिया कि हमरा मुत्ती लागल या, मुता देना। मारबो कि तेते मार मारबो जब मुता मुता भरबो, हगा हगा भरेबो सरबा कहीं के। आय रे, अखनी दोकान के टाइम है, तोरा सरा धरा के हम छिट्टा में धेने छियौ। अखनी गाहक एतै आ चटे तोरा खटका देबो। आ तू कहै छै हगब आ मुता। चुप रह अभी, चुप रह। दुल्हा लेबै ये, ये दुल्हा लेबै ये। 20 बेर कहै छियौ कि मुंह धो लेल कर, तकर बाद दूध पिहे, तऽ बुझबे नहि करे है। आँय, जाके जी ये बैठा लेने। ये लाल साड़ी वाली के? ये दुल्हा लेबै। दुल्हा लेबै? हाँ। गई मियां, गई मियां, ई की बात, ई की बात? धराउ के त दैया, के दैया? धराउ त, कनी धराउ त। धराउ त। ए, बाप रे बाप। आइय। आइ। अते दिन त हम गई मियां, गई, गई दुल्हा के। ओरिया खा, ओरिया खा, आ, ओरिया खा। हा, हा, हा। आ, हा, हा। बाप रौ बा, गई ए। दैया गे। गायनो में चोट लागि जाय ते गाना बजा नहीं जाग छे। लेकिन चुप चुप शर्मा कहीं के। ई की छिछा? की कहला चाहि रहल एहि छै? लड़का के छिटा में बैठा के कहै छी दुल्हा लेबो हो, दुल्हा लेबो हो, ई कोन बात? आइ तक तऽ हम साग सब्जी आलू परोड़ सब बिकाइत देखने छली छिटा में धऽ कऽ। हाँ। आब दुल्हो बिके लगलै। केना नहि बेचबै, केना नहि बेचबै? आँय, ई हरा शंख जहिया से हमरा घर में जन्म लेलक तहिया बुझियौ जे हमरा बहू के चट्टे खा गेल। हाँ? आ एते छोटा है ई, बुझलियै, एते छोटा है कि कोई जे बियाहो दान का से नहीं करे। छोट है? हाँ, जेना खेत में यहाँ के कदुआ घिरा सब ने जुआ जाय है का। हाँ। आ जब जुआ जाय तो लोग सब नहीं खाय है, तेनाहिते ई सरवा जुआ गेलै हन। आ एकरा से कोई बियाह शादी नहीं करे, बोंगरी भऽ गेलै बोंगरी। बाबा। आ की है रे, की है? ई जमात किया गोय जा मौगी नंगा माल पच्चीसता गज दिया। कहाँ ये कनी खड़ हो जाता, प्रतिष्ठा के पड़ल है। कनी खड़ हो जाता। खड़ा होकर देखा। गे माय, गे मैं सही में कत बेटा के दुल्हा है। हम तो अगर बियाह दान ना होई के पले दुल्हा अढ़ाई के हाथ, अढ़ाई हाथ ना पले पूरा। तै दुआरे तो अगर बियाह नहीं होई के अब दुल्हा नाम के नाम बियाह हमर करते। बियाह हेते, नाम नाम आप हमर बियाह हेते। ई केकरा मौगी से? हमरा बियाह करते ई मौगी। हाय, हे, हे, मारा हे। पार है धक झांटा हम। हम कहना बियाह कर छी कथी है के? बड मुंह चिकन कहल का ने केहन बेटा है? नहीं बुझेबै, नहीं हमको बुझेबै। क्षमता टैलेंट है। कथी? ये मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। अच्छा। अन मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। हमें चुना नान नहीं नाच के नौंदा। हमें चुना नान नहीं नाच के नौंदा। पूरा लड़का टैलेंट है। अच्छा। बुझलियै? हाँ, पुनः। जाके नाच गाना में भर्ती भ जाओ। एहि युग में तो शादी बियाह के होय वाला नहीं है, किया कि लड़की सब तो कहे है एकदम सुंदर बर, हीरो जी का बाबरी वाला बर अपने तकै न है। केहनो बकरी हराय जे रहत, ओकरा की करे है, रस्सी से गोर छानि कऽ आ ओकरा दूध के दूहि लेलक। हाँ हाँ। आलुआ पर माछ चढ़ा दै है, आलू अपने सही से बात। कोरि लै है। हाँ, हाँ, कभी हमरा दादा के बाली में ये आलू आउ खाने चलिया हम पुण्य छे। भे, भे। हाँ, आ अतने नहीं, बकरी जदि नहीं बहाइत रहत एहन सुस्कारी पारे है कि बकरी चट्टे बहि जाइ है। के तो जाके देख केहन बात बजल। हाँ, हाँ हाँ, हमरा बार बार यहाँ हुनर तीर छै। बुझियौ टैलेंट है, एकरा कूट कूट के भरल है, गई मैं। तें दुआरे ना एना गो के ने बाबू हो। हाँ। हाँ, छुचकारी पानि दै छियै। सुस्कारी में आवाज कहाँ एलो? आय बुझाय सीटी दे। गे बेरा सीटी बुझाय खराब भ गेल होते। बजा बजा ता। बाप के आलू आ मौगी ना मांग दे। हमरा अथी करे जा देखा हमरा कनिटा बकरी के केना हम जगा दै छियै। हाँ। हाय हाय हाय। ओ हो। हमर बकरी बियाल हा। रे सरवा रे, गाभिन है उ रे। गाभिन है। गाभिन है। जा, जा। हमरा नहीं पता चले। मान लोक है। बुझियो। हम कहलियै नंगनी पतपतिए ते नहीं पतपतेल के ता। छोटका दुल्हा के लऽ कऽ जाउ, कियाकि हमरा घर में हमरा गांव टोला में एहन कोनो लड़की नहीं छै जेकरा से अहाँ के बेटा के शादी बियाह होत, ताहि दुआरे अतर समय गवेला के कोई फायदा नहीं। लऽ कऽ नहीं, जाउ। नान जानी मानी। हमर बेटा एक नंबर के दुल्हा आ फूक ले दोनों टाइम चूल्हा। हाँ। हाँ। तऽ की करू, हम नौकरी पर राख लू? आ दूध ले माल महींस के दूध, लड़का है पूरा हमर सूद। हाँ। जेना चोर के जन्मल। बुझियो। बुझियो, बुझियो। बुझियो। हाय, हाँ हमर बाबू, जन्मल भेलै। हमरा जोन के जन्मल गोय, तू चल छना। की कहबी, गाहक अनाहिते बजै है। मुदा। ओनाहिते, कहलहुँ की की एहि साइड के कोनो लड़की तड़की नहीं है गांव घर में? पहिले तऽ कहलू नहीं है, नजर में रहते तऽ कहि जखने मैचिंग बैठतै तऽ हम चट्टे विवाह कऽ देबै, चट्टे। बाबू, बुझलियै? ई नंबर दो ना ना। खालिए। 56 कंता मिलते ता। क्रेडिट कार्ड हमर राखो। अच्छा। है राखो। ऐसे हम की करब? जखने आई हाथ के लड़की भेटतै तऽ हमरा यहाँ फोन करब, बुझलियै? मिस कॉल मारि देबै। अच्छा ठीक छै। है ना? ठीक छै। ध्यान से राखब। बाबू, अब जना आगे देखिए आंख मौगी जब मिलते तब हाँ, बियाह जाओ, करब। जाओ। बस जल्दी। ये आने कल में बियाह हमरा छे। 20 बेर कहै छी हमर शादी भेल देखाय नहीं है। बाप के आंगुआ ने बियाह मार लिए करे था। हमरा से। नहीं मारियो, नहीं बुझे जाबै है, की कहै नहीं छै? बुझे नहीं अबै है बुझे। कहाना। नहीं जे बुझेबै तऽ एहने मारि अरे के खा यहाँ सन के लाल साड़ी वाली मौगी के हम सब देख के जे है केनाहितो जी लै छी, लेकिन ई हरा शंख जे है जहिया से जन्म हमरा लेलक। देख कऽ नहीं जियो, हमरा देख कऽ हमर सिया जियैया। हाँ। एगो बात कहली हन, उठा उठा उठा। बाबू, हाँ। अगाड़ी जाके। तू एकना देख के क्या जिए जा, क्या एक तोल बहु लगता? रे हे, सरवा, मारा मारबौ बहन। समेटा मुँह फुला देबौ, बहु किया लगतै? ना तू यहाँ कहना ना। हे, चुपचाप रह कि हम जाइ छी, ओ चल भैया। ये। दुल्हा लेबै, हाँ। गदैया, गदैया। हाँ, केहन जमाना आबि गेलै जे बाप बेटा के लऽ कऽ छिट्टा में बौआ रहल है शादी बियाह खातिर, आँय? आ बौएतै केना नहि, कियाकि लड़की के जनसंख्या कम भऽ गेलै और लड़का के ज्यादा, तऽ शादी बियाह तऽ होइ नहि, कोइ घटक तऽ जाइ नहि लड़का वाला के दूरा पर, तऽ अहिना ने बौएतै। नंबर दऽ कऽ गेलैया, कोनो लड़की मिलतै तब ने फोन फान करबै, जहिया मिलतै तहिया देखल जेतै। अर्रा, आ, आ, ले, ले, मुनि, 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 आ, आ, ले, गे, उठ ना, चल ना, चलबे ना। लेबा हो, ओ दुल्हन लेबा हो, आबे जा जाओ, आबे जा जाओ, दुल्हन लऽ के आबि गेलहुँ अहाँके गाँव में, अहाँके शहर में। ये आरा बलिया छपरा। है, केहन बात बोले छै आरा बलिया छपरा? की भेल? ये अहाँके नजर में कोनो लड़का नहीं है? हमरा नजर में कोनो लड़का नहीं, की करबै लड़का के अहाँ? अरे देखै छियै अपना बेटी के छिट्टा में लऽ के घूमि रहल छियै, लड़का खोजि रहल छै अपना बेटी के लिए। है, बेटी के लिए लड़का खोजबै गाँव में गाँव में? हाँ। हाँ, पहिले एकरा उतारू, उतारू में भारी लागे है ये। गदैया, गदैया। एनी लाओ, एनी लाओ, एनी लाओ। यौ। बैसू, बैसू। दाय गे दाय, साग सब्जी लोग बेचै छै छीटा में धऽ कऽ, आ यहाँ कहै छै दुल्हिन लेबा, दुल्हिन लेबा, छीटा में कहीं दुल्हिन बिकलै या? ई कोन जमाना चलि गेलै? आँय? अरे तऽ की करबै, आँय? देखै छियै छोट खुट्टी के हमर बेटी है, लड़को अगर भेटै है तऽ 7 फीट के 8 फीट के भेटै है, तकरा में मैचेबल नहीं करे है, ताहि दुआरे हम चाहै छियै कि एकरा हाइट के कोनो लड़का भेटतै छोट खुट्टी के, कि दुनू के बियाह शादी कऽ देबै, बुझलियै? दाय उठी ता, उठी ता, देखियौ, देखै छियै आ गुण तऽ बुझियौ कुटि कुटि के भरल है। कितना टके गे, एकरा बियाह केना होतै यौ? उहे ना कहै छी, ताहि दुआरे एकरे साइज के हम लड़का खोजि रहल छी कि दुनू के जोड़ी एकदम मैच करे, जेहने लड़की तेहने लड़का, बुझलियै? यौ हमरा लगुन तऽ हैया एगो हमर बहिन पर, तकरा मोच के पिन्नी हैये नहि है, तऽ केना करा दियौ शादी? आँय? देखियौ, देखियौ, अरे मोच के पमी नहि है तऽ ओकरा से केना बियाह होतै? लड़का तऽ एकदम हट्ठा कट्ठा चाही, एकरे हाइट के एकदम तंदुरुस्त चाही कि आगे वंश तुरंत बियाह होय आ बढ़ा दे। एतना टा के लड़का हमरा सबके नजर में नहीं है, हमरा गांव में एतना टा के बच्चा कहाँ से होतै जकरा से बियाह करा देबै? अरे आँय? बच्चा ने मतलब छोट खुट्टी के भूट होय है ना, जेना ई हमर बेटी भुटिया है ना, हाँ। तऽ भुटबे लड़का चाही। नहीं, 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 ना है हमरा गांव में कोई भुटवा उटवा लड़का। एतना टा के लड़का कहाँ से लेबै? भुटवा एतना टा के कहाँ से लेबै? केना भुटिया भए गेलै एतना टा के यौ? की कहै छी, हमर कनिया गेलै निकास बारी करे के लेल गाछी में, कलकतिया ठहर गिरलै ना, जुए हमर कनिया चपा गेलै, आ उहे चपायल के जन्मल ई धिया पुता भुटिया निकलि गेलै ठहरे के चलते। यौ आजकल तऽ देखै छियै निमन निमन आदमी के शादी बियाह नहीं होई है, 5 लाख 10 लाख तिलक रहे तेकरा तऽ होबे नहि करे। अंगुरी बंगुरी के बियाह कहाँ से होत अहाँके? अंगुरी बंगुरी केकरा कहै छै? अंगुरी बंगुरी नहि कहू। टैलेंट एकरा अंदर कुटि कुटि के भरल है, कुटि कुटि के। दाय तो अपन टैलेंट देखाई त, देखाई त टैलेंट। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में। नहीं बाबू। हाँ। बाप रे। देखलियै की ये कहली? बड़ा निमन लगैया लड़की अहाँके आ संस्कारिको लगैया बड़ा, गानो बड़ा निमन निमन गबै। कहली त एकदम टैलेंट एकरा अंदर भरल है। और दोसर दोसर दिही त। हाँ। नहीं। मान पिया रे बड़ा जुलुम किया रे, छोटी सी उम्र में मुझे दर्द दिया रे, जिसका इलाज नहीं कोई, ओ रब्बा मुझे रोग लग गया, जिसका इलाज नहीं कोई, ओ रब्बा मुझे रोग लग गया। वाह, वाह। देखलियै? ये लड़की देखलियै? तऽ बड़ा निमन है। ये हमरा जे लड़का मिलता इतना टा के बोंगरा कहूँ भुटबा बंठा तऽ हम अहाँके बेटी ला जरूर अहाँके कहब। खानो पीना में बुझियो कते नीक बनायत, मत पूछू। तीसी के चटनी जे खेबै जेना बुझत कि अंगुरी चाटैत रहि जायत, तेहन चटनी बनबै है। आ सिलौट पर मसाला जे पीसा ढूनू ढूनू आ भात पसाल एकदम बढ़िया से। तब तऽ खाना बनबै में टाइमो नहीं लागत, केनी तऽ चुटकी सब बना दे। सब चीज के गुण है एकरा में। गुण तऽ बुझियो एकदम कुटि कुटि के भरल है एकरा अंदर। कहलहुँ की, अगर होते कोनो एहन छोट खुट्टी के लड़का तऽ हमरा बतायब। हाँ हाँ, हम कहब। हमर नंबर नोट कऽ लिअ ना, 95 पातर 94 चाकर। ठीक। बुझलियै? ओहि पर 3 गो 0 0 0 0। ठीक है, ठीक है, हम अहाँके कहबे टा करब। हाँ। हाँ। अभी जे है ना एकरा लऽ के हम ढेलमारा गोसाई के पास रहबै। ठीक तऽ है। लड़का अगर अहाँके नजर में उभरत या हाँ, मिलत तऽ हमरा संपर्क कऽ लेब, हमरा से फोन कऽ देब। उठा उठा उठा। आह। ओ दुल्ही लेबा हो, ओ दुल्ही लेबा हो, आबे जा जाओ, आबे जा जाओ। छोट खुट्टी के दुल्हन है, भुटिया दुल्हन है, भुटबा लड़का है। अहाँके नजर में तऽ संपर्क करू, आबे जा जाओ, आबे जा जाओ। बाबू। हाँ बउआ। कहानी हाँ आइयो पूना गाँव बौआ गेल हँ, लेकिन अखन तक हमरा कनिया कहाँ मिललै? जब सरबा कपार में घसल और रोड़ा तऽ कतऽ से मिलतौ ब्रेड पकौड़ा? अपने जनतबे तऽ हम जे कते गाँव ठान मारि देलियै। आब नहि किस्मत में लिखल हो तऽ हमरा की कहै छै? तऽ बाबू, तू एना कऽ के कहिया तक हमरा गाँवे गाँवे बौआ बागा लड़की खोजबा? जहिया के किस्मत होतौ तहिये तोरा होतौ विवाह शादी, ओना नहि होय वाला हौ। अखनी जे है आधा बेला भऽ गेलै, ताहि दुआरे दुनू आदमी खा पी ले आराम से आ तकर बाद जे है ठखरपुर, ओहिके बाद जे है चबूतरापुर, ओहिके बाद जे है खन कनफुसकीपुर है ना, आ ढोलिया टोल होइते जे है मोक्तापुर चलि जेबै। बाबू हँ। कह ना रे। तोहर भात नहि छै तऽ हम खा लेतियै। देखै छै बेटा, मुँह फुला देबौ। सरवा खुट खुट खाइ है, तते ने वजन भऽ जाइ जे हमरा माथा दुखाइत रहैया तऽ खींचा लेने रहै छी से। आओर दाना या आओर दाना ओतने लायल रहियै। हाँ, कोन नक्षत्र में जन्म लेला से नहीं जान। खा ले अहाँ ला आ फेर नहीं कहिए हम हगे हग बाबू आ मुँह तब देबो धैर्य छै बेटा, मुँह फुला देबो। पूरा गांव घूमि लेलियै, लेकिन कतौ जे है लड़का के नहीं भाँज लगलै। चाह बाबू तऽ हमरा सा नहि होतै? जब सियानी होते, पता नहीं कौन नक्षत्र में जन्म लेला, नहीं जन्म लेला से नहीं जान, सियानी होते बतैया कहीं के। और धिया पुता सब हमर जलमल तऽ सब नमहर नमहर जलमल, तू पता नहीं कतऽ से भुटिया खुटिया 3 फिटिया गर्दन में हमरा ढोल बन्हा गेला से नहीं जान कतऽ से नहीं कतऽ से। माथा के टेंशन तू देन छै। खा ले, भरि पेट खा लै छी आ कनि आराम कऽ लै छी तऽ टिनही टोल, ओतहापुर, मोक्तापुर, समस्तीपुर, जटमलपुर, ई सब पूरा घुमि लेबै, हाया घाट पूरा घुमि लेबै। ओहो। हूँ। हमरा ला नीक से खोज है जुल्फी वाला के। जुड़बा आब जुल्फी वाला होतो कि बेलमुंडा होतो जे के देख गेलै। नसीब नसीब के बात है किस्मत में रहतो घर से रोड़ा तो कहाँ से मिलतो पकौड़ा अब तऽ मिलतै तऽ हमरा मानतै ने हमर से अब मानतो कि की करतो कि मारतो जे के देख गेलै हन अभी हम सब कुछ बता दियौ से भेलौ ने से हमरा मानतै ने से हमरा प्यार करतै ने बाबू हो हाँ हमरा बियाह में डीजे बजतै ना जे पिपही बज जेतो ने तोरा बियाह में तो उहे बुझी बड़का बात आ डीजे बजाबै छै एतऽ लड़का खोजे में तेरा दिया तेल जरि रहल है डीजे बजा के बियाह करै है खूब पहले खा भरि पेट खा ले ठीक है ऐचो पैंचा बड्ड खराब केकरो से पैंचा ली तऽ दऽ दैके चाही नहि तऽ फेर बादमे की कहतै कि लऽ लै हा दै नहि हा के ये फुसफुसिया पुरवाली ये कहाँ छी बुझ ओ दीदी ओ आ घरमे छलियै यै हाँ अभी घर में गेलियै हम कहलियै अहाँ से गिलास चाउर जे लेने रहो पैंचा हाँ, बैठू, ओ राखि लिअ बैठो बैठो हाँ हाँ बैठो बैठो। हाँ बैठबे कर की कहै छी खाना पीना बनि गेल अहाँके हाँ या दीदी खाना पीना बनि गेलै का बुझ अहाँके नहि बनल की हमर तऽ नहि बनल छै की कहै छी एगो मर्दाबा आयल छलै ओकरेमे लागि गेली हाँ मर्दाबा आयल छलै हाँ ये एगो मर्दाबा आयल छलै आ एगो दुल्हा के छलै छिट्टा में बैठा के रखने नहीं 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 दुल्हा छलै हन गे दाय गे दाय गे हमरा हियाँ एगो मर्दाबा आयल छलै ने आ नाइने टा के कनिया के छीटा में बैठै ने नहीं नहीं रखियो हाँ कहै छलै हे कनिया लेबा हो हमरा कनिया के शादी करे के मार हल्ला करै छलै ने गिदाय गिदाय आ इएह बात ओ मर्दवा बोलै छलै दुल्हा लेबो हो दुल्हा लेबो हो हम कहलियै एना किया बेचै छथिन दुल्हा के तऽ कहै की कहै छी बोलू आँय से हमर बेटा के शादी बियाह नहि भऽ रहल है नाइन टा के छौड़ा है पकठा गेल है एकर शादी बियाह नहि होय ताहि दुआरे छिट्टा में धऽ कऽ माथा पर लऽ कऽ घूमै छी गाँवे गाँवे कि कतौ एकरा एगो लड़की मिलतै तऽ शादी बियाह करबा देबै गे दैया गे दैया अतने टा के छलै नाच जे करै छलै ढुनमुन ढुनमुन कऽ के बंठी एतने टा के आ बड़ा एतने निमन टा के? हाँ नाच करै छलै खूब झुमझुम कऽ झुमझुम कऽ आ ओहो कहै छलै कि एगो लड़का मिलत ना तऽ कहबै हमरा बेटी के शादी करे के है आ बड़ा निमन है ये दियादनी हाँ ये लड़का वाला आयल छलै ओहो लड़का छलै अतबे टा के अहाँ कहै छी लड़की लऽ कऽ आयल छलै ओहो वही अतबे टा के छलै हन छोटका छोटका पुछियौ। हाथ गोर छोटका छोटका उंगरी सब आ बड़ा निमन आइये ढुन ढुन। ओतबे टा ओतबे टा हाँ अगर ई दुनू के मिला कऽ आइ छोटका छोटकी के शादी करवा देल तऽ कते नीक कते होतै नीक हो जैतियै दुनू छोटका छोटकी के छोटका छोटका बियाह भेला के बाद धिया पुता होतै ढुनमुन ढुनमुन कर देंगे ना हाँ, ये दुनू कते के नीक लगतै ये सेट हो जेतै एकदम से गई मियाँ का जोड़ी तो बड़ नीक लगता है शादी बियाह करना बड़ पुण्य के काम होइ होइ छै। हाँ तो हमरा तो नहीं बुझ पड़े कि और ज्यादा दूर गेल होते किया कि कन कन देर पहले तो मिलल छलै हन है ये दीदी आ उ मर्दवा जाते जाते हमरा की कहलकै एगो लड़का उड़का मिलत ना अहाँके गाँव में छोटका मोटका तो कहम ढेलवारा गोसाई तर बैठम 2-3 घंटा एक काम करू हाँ। अहाँ जाओ ओकरा ओतो से बजा के अपना अंगना में लके औतै कह हाँ, हाँ। आ हमहूँ ओहि मर्दवा के देखै छियै अगले बगले में कतौ होतै ठीक है। जा के बजा के ओही अंगना में लके अबै छियै ठीक आ है। दुनू के मिला के दुनू मिला के के जोड़ी साथ- बंधन लगा देल जेतै बाप रे पुण्य के काम हो जेतै अपना से कि ना तो मुख तक कहै छियै से पहिले कि देर होय चलू अहाँ चलू, सब। चलू, चलू बाबू हाँ आइयो ने हमरा कनिया मिल आ पेन नहीं आते हमरा बिया की कहियौ हम आय तेहन ने हरा शंख तू जन्म ले ले कि तोरा बियाह दान भइए नहीं रहलौ हन कोई लड़की वाला पूछे नहीं रहलौ हन का हाँ बाबू हाँ हम तो कहाँ जा छो ना जान के बने कुमारे ना अब चाह बनिया बिया नहीं कोने के यहाँ वएह तऽ हम सोचि रहल छी हाँ कि तोरा विवाह दान तऽ भेबे नहि केलौ ताहि दुआरे एकटा भतू जे गाँवमे बौआइत जे रहै है तकरा पकड़ि कऽ हाँ आ खूटामे खुटेस दिहन हाँ। आ जे बकरी वाला जेतै बहाबै लए ओकरा से 50 रुपया तू लऽ लेल करिहे बस तोरा इएह रहि गेलौ हन तही बात गाला चल। 50 रुपया टिप जे पाल टिप के हाँ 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 ओने पैसा के कोनो कमी नहीं आती क्या अपने हो हैया दुल्हा वाला हाँ। तखन सब आदर नहीं सुनाई हाँ की भेल ओ की भेल की एगो खुशी के बात ले कहाँ ले एलो हन आ की खुशी का बात अहो बकनी पाहे भाई पागल अहाँ भऽ गेलो हन आँय भग जा कि हम भग ना ना हमर बाबू बोतू के फैक्ट्री खोलते हमरा हाँ हाँ अरे वो सब बात नहीं छै बात ई छै कि अहाँ के बेटा योग एगो लड़की मिल गेलै मिल गेलै लड़की मिल गेलै हाँ। नाम नाम आप दामन बियाह हेतै नाम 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 आप दामन बियाह हेतै बाबू ताहि दुआरे कनिया मिल गेलै कहाँ कनिया मिल देर गेलै के ले चलू हमरा साथे लऽ चलै छी अहाँ के लड़की से भेंट करवा देब हे भगवान अब हमरा बेटा के बुझाय किस्मत टांग उठा देलकै बुझाय बियाह भऽ जेतै ए, बाबू हो, बाबू हो, जल्दी चला ना हम कनिया जे हम मिलबै जल्दी जान भगवान अहाँके लाख लाख शुक्रिया अदा कऽ रहल छी लाख लाख शुक्रिया अदा कियाकि अपना बेटाके जे 10 बरस से छिट्टामे लऽ कऽ बौआ रहलियै हन, एकर विवाह दानी नहि भेलै, लेकिन अहाँ कृपा भऽ गेलै, आब बुझाय विवाह दानी भऽ जेतै का। हाँ तो मुँह की ताकै छै, चलो जल्दी से, अगर नहीं जेतै तो वो लड़की वाला भाग नहीं फेर से। नहीं नहीं, चल चल चलो बाबू जाने जाना जाने। धोछी निराशी कहीं के पता नहीं कौन लछतर में जन्म लेलक धोछी निराशी निभानी से अखन तक एकर बियाह नहीं भऽ रहल है। पूरा टोला मोहल्ला घूमि लेली आ कोनो लड़का एकरा लिए उभरि नहीं रहल है, भेट नहीं रहल है। रोज डेली जे नया नया कपड़ा एकरा पहनाबै छी, सिंघार पेटार कराबै छी, नथिया बुलकी टीका सब पहनाबै छी जे कोई लड़का देखते आ झट सन पसंद कऽ लेतै, आ तैयो ने कोई पसंद कर रही है। या छिटा वाला पता मत नहीं क्यों। बाबा, या छिटा वाला। औ, हाँ। या बड़ा खुशखबरी के बात है। खुशखबरी? हाँ। की खुशखबरी? अहाँ अपना बेटी लागी दूल्हा खोजे छलिए ना? हाँ। आ? वहाँ दूल्हा है के मिल गेले हन हमरा गांव में, समझलिए? दूल्हा अतबे मिल टाके गेल? छी। हाँ, बड़ा ढुनमुन ढुनमुन कर दुनू का जोड़ी बड़ा निमन बनती kan। सच में? हाँ, सच में हमर कहै बेटी छी। के बियाह भ जेतै? हाँ यौ। हे दाता दिन का। नाम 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 ना हमरा से होते, नाम ना हमरा से होते। हाँ हाँ, कूद जाओ, कूद जाओ ऊपर से, छिटा पर से कूद जाओ। बियाह होय से पहले रार भ जाई है। बाप रे बाप, छल छल करे लटल, जखने लड़का के नाम सुने के एकदम उताहुल भ जाए, लटल छल छल करे लागे। दूल्हा तो नहीं कहिया है, नाम नाम बियाह चुप। होते, नाम नाम बियाह होते। चुप। हे, काले सही में एकरे नहीं तो लड़का है। बिल्कुल एकरे त टाके छै, दुनू के जोड़ी एकदम सेम टू सेम मिलती। सेम टू सेम? हाँ। हे दाता दिन कर दीनानाथ, तोर लाख लाख शुक्र है। हैं? 14 साल से हमरा बेटी के लके माथा पर घूमि रहल छी, एकोटा लड़का कोई नहीं भेटै छलै। आइ देखा तू ताकि लेला। हे राणा माय, तोरा 2टा भुसबा कबला केने छलै, एहि बेर 4टा भुसबा हम चढ़ेबा, खाली हमर बेटी के बियाह भऽ जाय, आइ सोहागिन बनि जाय, एक बेर मांग भरा जाय। हे दाता दिन कर दीनानाथ। सुनू ना, सुनू ना, कथी कहै छी, देर कथी करबै त चलू ना, हमरा घरे दूल्हा बैठल छै। दूल्हा बैठल अहाँ के हाँ, घरे? चलू ना। चलू ना त। चलू, चलू। चलू, चलू। चलू। दुल्हा काजर करियो सुंदर नयनवा में, दुल्हा काजर करियो सुंदर नयनवा में, दुल्हन मिलल रोले गोल ओकर मीठी मीठी बोल, दुल्हन मिलल रोले गोल ओकर मीठी मीठी बोल, दुल्हा लिपस्टिक करियो यो दुल्हा लिपस्टिक करियो सुगा सनक ठोरवा में, ये दुल्हा लिपस्टिक करियो सुगा सनक ठोरवा में। या ये हमर अंगना छी, आ जल्दी आ। इहे अंगना है? हाँ, इहे छी, आ। अच्छा अच्छा, चल सुब सुब के खाली बियाह भ जाए। रुको, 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 धरू, रुको। धरू, धरू। रुको। धरू। हाँ। चल। चलो, चलो। ला, चलो। चलो। आओ। चल, चल। बढ़िया जगह आ सजा गई। दियो, देखियो, हमरा देखियो, बेटा। हीरो जी का ले रहल छी। आ। कन्या गई, कन्या के लगाय हाँ, ये आ गेलिए। कन्या के लोग आ गेलै। अरे, चली ने। पूरा हम जोगम जोग है का, पूरा जोगम जोग। देख लियो, यहाँ अरे दुल्हन तोरी छै। बहिनी, ई त हमने एते ताय हो बाबू जौनी। अरे बाबा, हाँ। अब तो दोनों आदमी के मैचिंग बैठ गेलौ। अरे भाई, नाम नाम अकले चलते बियाह हाँ। हेतै। ई छोरा त हमरे के टाके है कन्या। हाँ। नहीं, हमरा से कन्या मर है ना। हाँ, हाँ, दुनू के टाका अरे तोरी जोड़ी सेम बहिनी, सेम। अपना दुनू के आगे बियाह हेतै के जौनी। अपना दुनू के आगे बियाह हेतै। नाम नाम, नाम नाम। है, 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 है। जा, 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 नाम नाम, नाम नाम, नाम नाम, नाम नाम। अरे बियाह होते तब ना सुहाग रात मनते। चल। चल। मियाँ गई मियाँ। कहीं के अखने किया उताहुल छा भऽ गेलै? अखने उताहुल भेल, बाबू। अखने। छोरा के देखते हम। बाबू, हमरा जल्दी जनक ना जाते बियाह के ना जा चुआंग ना मनेबै, बच्चा देते चौनी। बाबू। हाँ। जल्दी जल्दी बियाह करा दे ना। बियाह कर ले, मार कर, बियाह कर ले, मार कर। छोरा के देखते माता उठा के पटक देलकै। ला शरम नहीं होय कदी 5 आदमी खा रहे। अरे अखनी सबर कर, सबर कर, सबर के फल मीठा होय है। अखनी पहले लगन के जगह, तकर बाद तू जगी है। हाँ, हाँ, देखो जब दुल्हा दुल्हन मिल गेलै त ई बीच में कमी छै त बस पंडित जी के है। हमरा गांव मतलब घर के बगल में पंडित जी छै, कनी जा जाओ बोले ले पंडित जी के, बोले ले। पंडित जी के हम बोले ले। पंडित जी के बजावे है आ दुनू के शादी ब्याह करवा देल जेतै, तकर बाद अपन दुनू गाय। देश रखला। गाय ने चुना, ने चुना। की? तू हम ना जाते बियाह करबी त बच्चा देबी ना? हाँ। आय। हाँ। क्या गो देबी एक साल में? चार गो देबी? एक साल में? हाँ। दू गो। दू गो? हाँ। हाँ, बकनी हमार 6 महीना पर बियाह है, तू भी यहाँ 6 महीना पर। हाँ बाबा, ठीक ना, है, ना। कहै छी। ओने तो सरकार कहलकै कि 2 गो से गदैया ज्यादा गदैया बच्चा कोन कोन मत बात लेना। पूछे है के गे है, मियाँ गे अभी मियाँ। बियाह भाई, भेलै ने तऽ अखन लड़की के बियाह लऽ कऽ भेल, अलग अलग रहू ना कहै अलग छौ तोरा अलग नहीं रहल के अभी से नहीं भेल हन त तू ताहुल किया भेल छ बैस अभी चुपचाप चलो बैठू चुपचाप। बर्दाश्त करो हमरा जानी बियाह का ना चुपचाप दे बैठू ना बैस एतऽ। अरे छल छल नहीं ना कर तू अखनी छल छल नहीं कर नहीं जनी। विधि विधान के हिसाब से होए पूरा बियाह आना शादी। आना बैठू आहा हा आनंद बुझियो बुझियो अरे तोरी में ई कोन लीला चल रहले हन का ई कोन लीला चलै अरे तोरी बहिनी ई की करल गए गए ठीक से रह ना कथी कलखी बटकी मारे छी गे गए बाप रे बाप दोनों बुझाय खोखुआल है का आय खोखुआल है ना बुझाय कि हपा बाप रे समय बाप, देखी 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 आखने से चुमा चाटी गए बैठ के बाप रे अखियों पर किया ध्यान दऽ रहली हन बाबू आय। अगला जादे बियाह हेतै ने हम ना बियाह हो गदैया गदैया गे बियाह से पहले कोन कोन लीला करे के दुनू के केना खखुआल है के मियाँ गे मियाँ बा की होने के बेशर्मा बेशर्मी सब आब आब पंडित जी आब चल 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 यौ जजमान सब हाँ नमस्कार गगन के चबेल छै आँ? हमर गैर फड़फड़ायल छै अरे तोरी बहिनी जल्दी जल्दी करो बहिनी पंडित जी आबि के माथा पानि देलकै पानि देलकै पानि देलकै ना ना जल्दी करायब कि नहि करायब नहि तऽ लैट्रिन हमरा भऽ जायत तब तक कोनो ओहो वाह वाह आ रुको रुको का देखियो पंडित जी के झगड़ा पानी पानी गायन उठा के पाते है पंडित जी सत्यानाश सत्यानाश यौ सरकार अखन तक गोसाई पूजन भेलै नहि आ यहाँ अपन पूजन शुरू कऽ देलियै तऽ की करियै यौ, पूरा कतेक- अंगना घिना देलियै यहाँ तते खाइ छै लगन तते करकराय छै क्या गैर फड़फड़ायल छै ओ बुझियो बुझियो आ ओकर डायलॉग छोड़ पहले दुनू के बियाह करवा दियो हाँ टोनी बहिनी देखा गो बाबू हो आ देखा ना बहु वाला बेनाउत पेन के ने पंडित जी हमरा सबके फैशन छै जजमान सब कहै छै फैशन वाला पेनियो हाँ ओ पंडित जी जल्दी करू जल्दी करू यजमान सब डिमांड शुभ काम में बियाह में। कनी कनी अकल हाथ अहाँ पकड़ि लियौ का करत हैया कर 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 है के हाथ पकड़ता है किया यौ कथी कहै छी अहाँ इधर कथी इधर से इशारा बाजी कर छी के कथी बैस एतऽ बैठू ए, तऽ, ए, बैठू बैठू बैठा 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 पंडित जी मंत्र शुरू करियो मंत्र शुरू करियो जल्दी बियाह शादी करो हाँ करवाओ बियाह शादी जल्दी से बियाह शादी करवा दियो हाँ बहुत बहुत धन्यवाद यहाँ लाख करै छियै यौ जे आइ हमर जे बहू के डॉक्टर फर्ज छियै निभा रहल। की हाँ भाई पंडित कोन बहू के फर्ज हम बहू छी अहाँ के कहने बहू के फर्ज अरे निभा छी रहल नहि है। लेकिन बहू के फर्ज निभा रहल छी। मारा बाहर धऽ कह आइ बुढ़िया हमर जे छी पहिले अहाँ सबके हैत तब ने यौ तऽ बेटा के जे छलक छलक के बेचारी परछन करती गीत गाबते रंग बिरंग के शुभ शुभ के लगनमा वाला अपन खैर कोनो बात नहीं कोनो बात नहीं अहाँ हमर सबके फर्ज निभा हमरा जे रहलियै ने, करब। कोनो बात नहीं हाय निभा कर लियन पंडियो जी पगलाइले छै ए अहाँके कमी नहि करब बाबू पंडित जी का जमदान आंगना तो मान देबै जान के हमान बियाह हेतै कितवान बियाह ए, हेतै। बौआ इधर इधर आ। ई पंडित जी अपने जोगान में है जाना पंडित जी के मार देबै तऽ बियाह के करवाएत ई पंडित जी छौनी के की गो हमरा ज्यादा बियाह कोन ले अरे एके गो नहीं, चारा भाई। खेल है गांव में एके गो चारा पंडित खेल जी ई कोन बात हां देखे में सुंदर छै देखे में सुंदर छै तऽ अरे कथी मंत्र शुरू करू बियाह कराओ ना दोनों के हाँ हाँ जल्दी बियाह करवाबियो विलम्ब नहीं करियो बियाह कराओ एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे बर के बाबा सुभे बर के दादी सुभे बर के बाबा शुभे बर के दादी शुभे शुभ के लगन मा शुभे हो शुभे एलै शुभ के लगन मा शुभे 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 सब स्वाहा चौप स्वाहा जा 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 यो पंडित जी ई कोन मंत्र अहाँ पढ़ि रहल छी कहै छै सब स्वाहा एहिके मतलब हमहूँ मरि जाउ बीच में अयो हमहूँ मरि जाओ कथी जे विध हेतै सएह ने कहब यौ अब बीच में हम है। छी तऽ ई हमहूँ कोन ना। विध है तऽ हमहूँ छी तऽ सब हमहूँ सब स्वाहा बुझलियै कोन बात आँय? आय भाई ठीक से कोन मंत्र में मन पढ़ियौ कोन ना। माय my हेले माय सब स्वाहा सब स्वाहा जा देखी देखी देखो जतैया के अहाँ सब हंसी क्या लागै यौ सरकार यौ शुभ शुभ पंडित वाला जी। बात बजियौ शुभ शुभ वही वाला ना, आ मंत्र शुभ बात किया बजै छियै कथी शुभ बात बाजै छी यौ? खाइ पर के आने स्वाहा छुब सभे वाला मंत्र पढ़ाओ ना आ छुब वाला मंत्र नहीं पढ़ाइयो हमरा सबके इएह होइ नियम छै बुझियौ। अहाँ कोना हम पढ़ा दू सौ यो जल्दी हमरा बियाह गाना गाँव जल्दी जल्दी भेजू चुआंग रात मनेबै हाय चुपचाप से जल्दी से बियाह कराब त हम सब सुबह सुबह कखन तक करै छियै एलै शुभ के लगन मा सुभे सुभे एलै शुभ के लगन मा सुभे हो सुबे सुभे बोलू आबो सुभे बोलू माई सुभे बोलू बाबू सुभे बोलू माई सुभे ओ सुभे एलै शुभ के लगन मा मरना दादा स्वाहा आई मरना हाँ दादा छुआब हाँ यौ ई की कह रहल यौ छियै विवाह अहाँ? करा रहल छी क्या मरनी करवा रहल आइ छी रे। आँय? मरलाहा दादा दादी स्वाहा मरलाहा सब मरना हाँ दादा आ दादी छब छुआ हाँ हाँ बुझियौ यौ, ई शुभ के दिन में ई शुभ कोन विवाह चाही, करबै कोन? ला कि पिंडदान कराबै ला एलियै बियाह हँ बियाह होय कि आँय? पिंडदान होय छै हमर बाबू के मरला कते दिन भऽ गेलै आब ढेपा लऽ के हाँ गैर लगाड़ियौ 3 बेर गई हाँ। कैसे किया लड़का वाला हम रगड़बै हाँ बाबू जल्दी चलो बना कतऽ से लबियै? कतऽ ढेपल ढेपा लगे? ढेपा नहीं बा ईटा रखल है लेबै ईटा गान में लगा के पोछ ले भाई अहाँ के बाबूजी लग रहत गैर में 3 बेर ईटा लियो ईटा 3 बेर लगाना बाबू बौआ पकड़ के रगड़ तऽ कनी के तैया की की करबाबै के के माय गए ए रगड़ बढ़िया जकाँ छी है लड़की के हाँ। बाबूजी 3 बेर लगलियो ईटा लऽ के हमहूँ 3 बेर लगा हाँ अरे तुरी बहिन हटू पंडी हट हट हटू हट हटू ये हाँ लियो लियो हटू हाँ लियो दाय हवा रगड़ 3 बेर 3 बेर रगड़ माय गए रगड़ ना जल्दी कोन विध भरल से पहली बार एहन रगड़ विध 3 देखै बेर छियै। ना जानी बाप के लगाती ना बाप के लगाती 3 बेर रगड़ 3 बेर रगड़ यौ भऽ गेलै पंडीजी भऽ यौ गेलै लड़का वाला आँय आ तऽ ई ईटा के लड़का वाला के सुनैयो आँय ई ईटान जे नगाइन के गाइन में छै नानकाय हाँ। आई के तोना कान का छुंगै ले है हम किया सुनबै हमरा समझी के कहियो ने सुहे ला सब ना। सुनह हमहूँ सुनबै तब की बुझै छै यौ हलिया समझी अहाँ ईटा के सुनि कऽ देखियौ भले अहाँ सुंघे ना अभी हम गैर रगड़ लिए है ना तो हमर बदबू अहाँ सुंघबै ना अहाँ के बदबू हम सुंघम ना अच्छा ठीक हाँ। ठीक है आ हमर वाला तऽ पहिले भऽ गेल तऽ मेटा गेलै बुझाइ ना माना पियन छै नगाइन देबै बुझियौ केने दूर महकै है का गुहान गुहान महकै है छी बौआ हमरा बुझाय अहाँ गान कहि दे पंचुओ नै छाना आब समझी सुंघतथिन कनी तना तना कऽ दी तना कऽ दी कनी आहा ई, दी दी समझी आब ताजा भऽ गेलै नियो छाछू जी छुंगियो बाप रे बा कते गन्हाई है ई गुहन कोन गुहन कोन विध है आँय हमर बाबू 5 दिन से झाना में यौ, हाँ जजमान, जते छी सब झाड़ा फिर जाओ पहिले है बनवा झा फिर के ई तब कोन की बुझै छियै आयो बियाह करेबे कि सबके झाड़ा फिरा रहल छी हगा रहल छी बात मानबै कि नहि मानबै हम चलि जायब उठि के ए हे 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 धरफड़ैयौ धरफड़ैयौ नहि अहाँ जहिना कहबै तहिना बात होतै का आँय सब आदमी चलि जेतै झाड़ा फिरे ले तब बियाह के करबै? बियाह के करते लड़को लड़की चलि जेतै यौ आँय? लड़का आ लड़की सुहाग रात मनबै लए चलि जाउ नाम ना बियाह भेलै सुहाग रात ई कोन बात? ले जानी गई, गई। चल हम अपना घरे जायब। जा जा जाउ। चल चल यहाँ घर में सुहाग रात मना ले छिया हम अपना घरे जायब। यौ बौआ, यौ। हम यौ बौआ। अरे 2 रुपया हमरा बाबू जे बौआ पर दिया गई। यौ जजमान की भेल हमर फीस दऽ दिअ 5000 रुपया हे फीस कथी के दे बियाह भेबे नहि केलक फीस करे कथी के फीस नहि देबै यौ सोहारत मनबे ला भेज देलियै कन सेनुर परबे नहि केलै कन से बुझो। सोहारत मनबे ला भेज देलकै यानी कि देखो बियाह बिना बियाह के पहिले धिया पुता भऽ जेतै। ओहे ना अहाँके गैर सुगलक ने सुखा लिअ गई तऽ गाय सुंघलक तऽ की उम्मीद भऽ गेलै तब की बुझै छियै यौ गाय सुंघ लेलकै तऽ विध भऽ गेलै विध कमिए है का सुनू पहिले हमर गाय अहाँ सुंघ लिअ ओहिके बाद अहाँके सुंघब सुंघ लिअ हट गाय सुंघ लै छियै घाट बियाह से हाय हाय चारि दिन से हाय, झाड़ा की फिर करै छियै यौ? 4 दिन से झाड़ा फिर महकै है केहन की कोन सराइन बात सराइन करत है बाप रे बाप आइ पनीरी के कॉल करो ने मानबै अहाँ ईटा से गाय रगड़ लिअ सुंघ लेल ईटा के लेकिन हम अहाँके गाय नहि भऽ सुंघब गेलै देखो तऽ ये एहन बात कऽ यौ आइ दुनू गोरा मिल के हमर गाय सुनू ओ देखा देखा अहाँके ओनाहितो पेट खराब है अहाँके तऽ आओर गन्हैत होत हट हाँ। हट तो आइ देखो ने देखो कहलियै हन कि जे लगन फरफरायल है आ गाँठ चरचरायल है सुनू पहिले विध करे पड़तै की करबै सब विध होतै तऽ करऽ पड़तै की ना करबै की करबै आ हा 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 केना बुझा हलक में ढोई के, हलक में ढोई के। यदि आदमी हाँ ये दीदी ओतऽ जे रहब तऽ हमहूँ पगला जायब। एहिसँ पहिले कि हम पागल भऽ कऽ राँची जाउ, हम जाइ हमरा छियै फीस एतऽसँ। दऽ दिअ। हाँ, हम पूरा जाइ बसिया छी। तरकारी। हमरा दऽ दे ने 5000 रुपया, हम चललहुँ। 5000 भऽ गेल? हाँ यौ। दियौ दक्षिणा दियौ। पागल छी अहाँ यौ। अहाँ पागल छियै, समय के घर महत्व पर में नहि छै आके जे यौ। दू चारि गो मंत्र पढ़ लिअ, कहै छै 5000 रुपया। दियौ ने फिर दक्षिणा, एकटा- की करबै? हमर पाद महगा होइ छै। हाँ। तोरी बहिनी। सही में, लोक सही के में सुनने अहाँके छलियै पाद आरो महगा। चीज महगा, लेकिन एकर पाद महगा है। खा लिअ। जे कहावत में सुनै 500 छलियै पूरा रुपया भऽ गेल। भेल, 250 हिनकर, 250 हमर। हाँ हाँ। आ लिअ। दऽ दियौ 500, दऽ दियौ खुशी से। आ लिअ। अहाँ दुनू मरि जाउ राति में, से कहि दै छी। जा जा। जा। मरि किया जेबै? जा। हाँ, किया मरि नहि, जेबै? पोता पोता पोती पोती के खेलेतै। आँखि हम केना देखबै? से तऽ। अब जेना देखै नहि नहि देखै, ओहिसँ हमरा नहि आ लिअ होत। 500 रुपया। ऐसा हम नहि लेबी लोक पैसा। आशीर्वाद दे है पंडित जी, आई जे से शराब दऽ कहलियै, रहल है। ई कोन बात केना कहै? गंडा है? अहाँके गैर में लकवा भऽ जायत दुनू आइ जे- आदमी। बाप रे बाप, देखियौ केन देखियौ। के शराब दे पंडित जी? आँय, केन के शराब दै हम छियै? जा रहल छी। जा रहल छी? हाँ। जा। जा जाओ, अहों के भला करे। दैया गे दैया गे, केहन पंडित बाई आयल छलै गे। हम सब कहले शादी बियाह करा के धर्म कमायब, पुण्य के काम करब। ऐसे लेकिन शादियो बियाह नहीं भेलै या कुमारे के कह के चल जा सुहाग रात में देखियो त। पर देखियो घर में की करे है। अरे देखियो ना, देखियो ना। देखियौ त, देखियौ त। अयो बौआ, घर खोलू ना यौ। या हे, घर खोलू ना। हाय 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 हाय, कथी होय है? या बौआ रे। गई बुढ़वा, देखै नीचा देख। ओरिया के, ओरिया के। यौ सरकार, पदा पदा किया भरेली? आइ ई कोन तरीका भेल? अहाँ सब एना अरे केला लोड हम नहीं चप्पल सहै तोड़ै छियै। लए तैयार एक बेर छी। चढ़लियै, अहाँ पाइ देलियै, लोड नहीं किया सहै चढ़ले छियै। बिना हमको पूछले? पूछब हमरा नहीं रहे के है, आब नहीं रहे के है हमरा। मार देत, मार देत ई सब मिल के सब कहलहुँ गोटे। की, पंडित जी जे कहलखुन जे झड़ा फिरे के है, दुनू आदमी संगे संगे फिरबै कि अलग अलग? हमरा कहै छियै? कहलकै छल ने पंडित जी। तऽ हमरा कहै छियै? चलू ने सब आदमी। लाज रह, लाज रह, लाज रह, ने होय हा मुँह झौसा कही के ने तन कह तऽ कहली की? मर्द में और हाँ, को फर्क पंडित जी जे कहलकै छल गैर सुंघेल, हम अहाँके गैर सुंघलू? यो अहाँ के दिमाग जब तक बियाह करबै। बजर खसला मनसा से बुझ गई मैं कहै है केन कि केन भलाई नहि धरे है आदमी के। कह। बौआ छिछिया छलै तऽ बियाह हम सब के बुझियो सब्सक्राइबर बाबू, कहियो कनी अतैली भलाई करा बुराई कऽ के चलि गेलै सब। कहियो तऽ आँय, दुनू बौआ छलै अपन बेटा बेटी के लऽ कऽ छिट्टा में घुमै छलै, दुल्हा लेबऽ दुल्हन लेबऽ, आ हम दुनू चाहलियै कि मिलजुल के एकरा दुनू के शादी बियाह करवा देब। से देखियो, नहि शादी भेलै नहि बियाह भेलै, पहिले दुनू घर घुस गेलै। कहियो तऽ एहन एहन दुल्हा दुनू होइके चाहिए? बाज, हम दुनू फँसि गेलै बीच में, पेरा गेली। जाइ छी अपना अपना घर, घर में काम काज पड़ल छै।